ओ भाई। हाँ। तब मन लगे छै? कथी यौ? यौ। हाँ। ससुरारि में पकड़ के सुनै छी अहाँके केस दाढ़ी छील देलक। ये क्या सुन रहा हूँ मैं? सही बात है? हाँ, सही बात है कि छील देला। चढ़बो करू, चढ़बो करू। हाँ यौ, तऽ हमरा छीलने आइ निकालि तऽ अहाँ बड़का सारू छी तऽ अहूँके कहियो ने कहियो छीलने हाथ ने। यौ सारू, आँय? जे बीत गेलै ताहि पर याद नहि दिलाउ की? अच्छा। लेकिन अहाँके छिललक हाँ। तऽ केहन मन लगल यौ? हमर मन केहन लगतै? जे जेहन अहाँके लगल हैत ओहि टाइममे ओहन हमरो लगलै के मन। आइयो की? तऽ हम तऽ पुरान आदमी भेलियै। आब कनि बेसी दिन भऽ गेलै तऽ पुरान आदमीके ओते नहि महत्व होइ छै की? हाँ। लेकिन अहाँ नया धया छियै, लव कर कुटुम्ब भेलियै। हाँ। साइर सरोजनी सब बेसी मानदान करैत हैत यौ, तऽ एहिमे अहाँके केस केना छील देलै यौ? यौ की कहू, सुतल रहियै बुझलियै? हाँ। हमर साइर सब एलै मजाके में, नींदे में छील देलै। पूरा पूरी साइरे और छील देला? हाँ, जब गेलियै ने नहाय लए, हाँ। तऽ पानि ढारियै तऽ अपने मने नीचा चलि गिर पड़ल। आरो केस तोरी कतऽ गेलै तब पता चलल यौ। आ यौ, गोलकी दीवानी छिलक यऽ? हाँ हाँ, गोलकी दीवानी। गोलकी दीवानी। हाँ। साइर लेकिन बड़ दमदार यऽ अहाँके यौ। से तऽ यौ हमरे केहू के है। माने दुनू आदमी के सारहू दुनू भेलियै तऽ दुनू के हाँ। सारहू के साइर तऽ एके ने भेलै यौ। यौ, अहाँके जब शादी भेल रहै तऽ ओहो एनाहिते करे तभियो ओ टाइम में? यौ, हमरा तऽ ओते मानदान नहि करैए, लेकिन अहाँके देखैए कनि लभगर देखैए ने। हाँ, नया धया में कनि बेसी मानदान होइ छै। आ अखनी ओहि टाइममे ओ सब छोट छोट छलै तऽ हमरा आरके नहि ओते आगू पाछू करै छलै, लेकिन सारू अहाँके बड आगू पाछू लेकिन करै। एगो बात कहू? रातिमे जे तरुआ देने छल सारू, हाँ। केहन लगल खायमे? यौ महाराज, आधा पकल छलै, आधा कच्चे छलै। यौ, से वाला गप नहि कहै छी। लेकिन साइर के हाथ के रहै तऽ छूटे है। यौ, तऽ तरुआ अहाँके कथी दिक्कत देने छल से अहाँ बुझबो नहि केलियै यौ। कथी के छलै? यौ, बैगन के छलै तऽ। केला के डम्फोइया के छल सारू। जाउ, अहाँ मार अतबो नहि बय। बुझै छियै। है हे यौ, हम स्वाद नहि लगलियै। हम बगल में बैठ कते गपे मारै छलै ने हाँ। कि सारा सारा सर घिचाइ जाइ छलै बुझलियै? तऽ हम टेस्ट पर ओते ध्यान नहि देलियै। यौ सारू, अहाँ तऽ खाली खाइए टा पर ध्यान दै छियै। देखियौ कम से कम यौ। कथी सब खाइ लए दै है सेहो बुझबै ने यौ। आँय? आ यौ सारू, आँय? तऽ ई देखियौ कते ऊपर में अहाँ चढ़ि गेलियै सारू यौ। तो ने किया यौ? डर नहि लगैया? देखियौ यौ, बड़ी ऊपर में चढ़ा लेलियै गप करते करते। आ यौ सारू, तऽ अहाँ एना कथी लए आयल छलियै से कनि कहियौ ने दर्शक बंधु के। झाड़ा ताड़ा लगल छल? हे महाराज, अहाँ कहलियै अपने आउ चलू ऊपर तऽ हम चलि एलहुँ, तऽ हम कथी लए एबै? यौ, झाड़ा फिरबै लए लोने छलियै अहाँके हम। लेकिन जेबे के सारू, अहूँ लेकिन बड़ मजकुआ छियै। बड़ मजकुआ छियै सारू। ए सायर सब जे है ने, हाँ। अहीं के मानदान करिए। हमरा तऽ दिल छाती फाटैत रहैया। हाँ तऽ यौ, पुरना सामान के मानदान कम भऽ जाइ से नहि पता यऽ? ताहि दुआरे ने कहलहुँ। हाँ। नया नबेला दुल्हन कहै छै ने। हाँ। अहाँ साढ़ू भेलियै, हाँ। बड़ भेलियै, मेहमान भेलियै ने। हाँ। तऽ सायर और बेसी चोट करैया अहाँ पर। लेकिन एगो बात बुझै छियै? कहियौ ने। यौ, केस तऽ छील देला, कनि देर के लेल बड़ बुरा लगल बुझलियै? गायरो पढ़लियै खूब। हूँ हूँ लेकिन अभी ठंडा ठंडा हवा लगैया तऽ बढ़िआँ बुझलियै। ओ, एहिमे कनि बढ़िआँ बुझाइया ने? बड़ नीक लगैया साढ़ू। देखै छियै, हाथे चलि जाय। हाथ से चलि जाइया। देखै छियै? हाँ, तऽ यौ, अहाँके एहिसँ पता यऽ कते बचाव है? की? आब देखियौ, तेलो के जरूरत नहीं है, हाँ। नहीं कखी के जरूरत है, हाँ। नहीं एना देखे के जरूरत है। मतलब सीटे साटे के कोई टेंशन कोई नहीं? टेंशन नहीं, झंझटे खत्म। ए तऽ बढ़िया है सारू तऽ। साइर सब जे है ने, तऽ, हाँ भैया, कुछ दिमाग है साइर में, हमरो के साइर में। तऽ ई तऽ घर के खेती है ने सारू, फेर तऽ उपजि जायत ने। वो टाइम लगते ना। हाँ। टाइम लगते।